लगन है देह पर चढ़ल आ ई सार मिस्त्रियो नहि एलै। क्या ने गेलियै, कथी भऽ गेलै? कहने छलै चलि अबऽ काका, नहि के नहि एलै। नहि होतै तऽ दोसरे मिस्त्री देखबै। केना वाइ फारो कतऽ चल लागऽ? जाइ छियै ने, काम छै तऽ जेबे करबै, एबे करबै। ई तऽ बुझलियै काम रहै तऽ जेबे एबे करे। आ कहलियौ बहिनके चेतावनी देलही कि नहि? धू, की हम बहिनके समझेबै रे? तू सब तऽ मुँह देख के तऽ फैसला करबे केलह, तऽ हम बहिनके अकेला समझेबै? करलह तऽ बड़ बढ़िआँ, जेहने छै तेहने छोड़ि देबै, की दिक्कत छै रे? हम मुँह देख के फैसला केलियै कि जे करतूत रहो से बात हम कहलियै। चुप हो, करतूत के बात करै छा। है चुप। ए कथी चुप कहै छा? आँय, हमर बहिने टा के गलती नहि रहै, लेकिन तू सब जबरदस्ती हमर बहिन पर तू सब इल्जाम लगेला जे उहे गलत छै। नहि कोनो बात, हम मानि लेलियै ओ गलत छै। जब गलत छलै तऽ हम छोड़ि देने छी। आब तोरा सबके कैला मिर्ची लगै छ रे? हमरा सबके कैला मिर्ची लागत? जे बात है देखलियै बाजलियै तऽ तोरा हमरा नहि है मिर्ची लागल, हमरा बुझाया तोरा मिर्ची लागि गेल हो से एना बाजै छै। अस्थिर रह। हाँ। मिर्ची तऽ हमरा कैला लगतै? समय फेर आबि रहल छै, बुझल ने? हाँ। तब देखबक तू केहन फैसला करै छ। आ तै समय में आ जेहने हमरा मुड़ी झुका के निकलऽ पड़लै ने, हाँ, ककरो मुड़ी उठाय के लायक नहि रहत। अच्छा अच्छा, हम एहन कोन गलती करबै से हम मुड़ी उठबऽ के लायक नहि रहबै रौ? आँय से तऽ रे समय रे रे, सुन ने, बात खतम नहि भेलै। जो हमरा कते समय बते, समय तऽ बतेतौ तोरा जहिया ढकना छै ने बहिन भागतौ तऽ। कथी बजल हो? कथी बजल? ढकना छै ने बहिन भागतौ तहिया। ए हाँ। जबान सम्हारि के वाला, बुझल? तू जे दीपके वाला बात बोलै छह ने। दीपका वाला बात नहीं बोलै छी बौआ, जे आँखि से देखलियै ई कान से सुनलियै से बात बजै जाइ छी। चुप, बड़ तू साँच बजे वाला छै, बुझलक कि ने? एहि गाम में ने ई पहिल घटना नहि छै, बुझलक कि ने? केहन केहन हम घटना देखने छियै आ केहन केहन गलती करे देखने छियै। ताहि समयमे कतऽ छल तू सब? चूड़ी लगा के बैठल छल। रे बौआ, सबसे बेसी घटना तऽ तोरे घर में घटल हो। घटलै ने हमरा घर में, लेकिन आब तोरा सबके घर में घटतौ। ताहिके लागी तू सब तैयार रह आ भरल पंचायती में की करबै ने, हाँ, हाँ, हाँ। तकर बाद तोरा याद। रे रे वाईफाई, तोहो बुझै छी कि तोहर बहिन गलती करे हो? क्या न गेलियो तो कैला कर पोछ लै छी। पक्ष तऽ लेबे करबै, कियाकि हमर बहिन छै, याद रखी। तोरा सबके कहला से हम बहिन नहि छोड़ि सकै छी। बुझलो बेखंडानी, इज्जत के ठेकान रहतौ तब ने सर झुका के चलबै। अते बात बीत गेलै आ तैयो केहन शान से बजै जो निर्लजा। सर आउटे खाली करै छी। गे छोड़ गे, लाता खेलै छै। नहि खेलऽ देब। गे खेल दे ना, दुनू गोरा खेलबी ना तऽ निमन रह। हे ओतऽ सिरिया के नहीं बाज, हम नहीं तोरा खेलऽ देबू। अगना में झगड़ा कैलक आ अभी हमे खेले ला। आब नहीं देबो खेले। लाना लाना हम चुंगी। के छोड़ गे, कहै छु खेला दे त खेला दे, चुप चापे खा रह। लाना हम चुंगी, अपन चुंगी लगा नहीं होई खेले। मारबी एक थप्पड़ त नचा दे जो से। गे दीदी गई, दीदी गई नहीं सुनै छी। कथी भेलो गाय? हमर चुंगी छीन के खेली है। ए खेलै हां त खेलू ने गे। चिकन मुइया गे, गे कनी बहारा निकाल त अंकल भी बहिन के कनी समार ना हाथ मर्दन भी करे क्या क्या ये न ये नहीं आता। हे कहियो छुआ बहिन पर हाथ नहीं उठाओ, अंकल बड़ बड़ हंसी गल बुझली नहीं ने। बड़ खेले के शौक हो बहिन के त चुंगी किन दही न मर्दन मी के खेलतो। आ केने खेल लगे त कथी भगल या? गे हम मर्दन मी छा, तोर बहिन खेलो त नहीं हम मर्दन मी हे। हमरा ल मुहे लागल नहीं बोल, बुझली कि नहीं? जबरदस्त नहीं बन, नहीं तो मारबो एक के थप्पड़ नचा देबो। मारे के ना थप्पड़ के ना मारले छै एक थप्पड़ एकरा त मारतो नहीं एहन हो कहे जबरदस्त किन दही न चुंगी जबरदस्ती करे उ छी नहीं हो। कहला खेल लगे त कथी भगल या? कैले खेला दो तुसे गाय, कैले खेला दो तुसे, कैले सलाह करे लाबै हमर बहिन से। कहां फटा से निकला ना मार दे कथी पहिने ताय कमाल खाए के हाँ, त हमर बहिन के चुंगी कैले छीन लको या? छीन लगे का खेल लगे सता त कमाई ला पूरे तोरे साई के खाई हो तो ते ने घर में राख ना त हमर साई के साइड ले कैले छोड़ दे छे? त तू अपना बहन के घर में रख गो ना। कैले कैले तोर छाती पे खेला गेलो या गे? आय हमरा छत पर कैला चढ़त तोरा चढ़त तोर खाई देलियो फेर अखनी मिर्गी ना उठा के। चुप रह। नहीं तो हम नचा देबो तोर हाय घिरनी ना। एक छुटी कुछ तो बात नहीं पूछेगा जरूर नहीं खेला, चल घर में। अपनो बे कहल बहिनो बेकहल। अरे बेसी बेकहल अरे बड़ चिकन है। गेला तो से गेला ये यो चल जाए गाँव। खेले छल तऽ छीन लेलक। छीन लेलक हेबे करे बुझे कि जबरदस्ती लऽ लै छी आ खेल लै छी। खेल बहिन, खेल ओइ ले खेल, कोइ कुछो नहि कह। ई अहाँ चिंता नहि करब, हम चलि आयब 2-4 दिन में। ये सुनू ना पहिले। आप कथी कहि रहल छियै? कतऽ जाइ छियै? हम कतौ जाइ छियै ओ बात अहाँ नहि पूछू, बस हम 2-4 दिन खातिर कतौ जा रहल छियै, अबै छी तकर बादे कहब। चलू ठीक छै, बादेमे कहब। ओ गहिंकी के की भेलै? अहाँ गहिंकी वाला टेंशन नहि लिअ, हम सब व्यवस्था मिला के जा रहल छी, बुझलियै कि नहि? जाबे एबै ताबे इहो काम भऽ गेल रहतै, बुझलियै? ये केकरा कहलियै? कहबै तब ने देखबै तऽ हमहूँ कहि देबै। गणेश नहीं है गणेश? हाँ। ओकरे सबटा जिम्मा देलियै, कहलियै गहिंकी अगर कोई बात मिल जेतै टुंगिया जेतै तऽ एडवांस लऽ लेलियै, बुझलियै? हाँ। तऽ एना करू, हम जाइ छी बरू ललितोके जानकारी कऽ देबै जे 2-4 दिनमे कथी कहै छै जे हम आबै छी, आ कहूँ गणेशके बात ओकरा नहि कहने रहबै तऽ गणेशके बात नहि मानतै तब दिक्कत भऽ जेतै, तऽ ओकरा जानकारी देनाइ जरूरी छै। कनी सुनू तऽ, जाइ छियै ललिता बौआ एहिठिन तऽ भुटकीके पठा दे। तऽ से हम कहि देबै, पठा नहि देबै, ओतऽ रहनाइ जरूरी है ने। हम असगरे रहबै। नहि तऽ एतौ एतै आ ओतौ रहतै, से हम बरू जानकारी कऽ देबै, चलू बुझलियै ठीक कि छै। नहि? आ कतौ इधर चुदुर बुदुर बेसी नहि। कथी कहलियै? एने ओनी कथी हम एने ओनी करै छी? अपने जाइ छौरी मोगी लग 2-3 दिन लए। अच्छा बो, हरदम दिमागमे कीड़ा भरले रही अहाँके। एगो काम से जा रहल छी हम, आयब तऽ अहाँके कहब, बात बुझू, आ जाय बेरमे एना किच किच नहि करू, बुझलियै कि नहि? ना सही गप कहै छी तऽ हम किच किच करै छियै। अहाँके समझे ने पागल जखा बात होइ छै, जाउ अहाँ। ये ललिता बुआ एहिठिन जेबै तऽ ओन्ने से ओन्ने चलि जेबै कि घर एबै गा? उड़ि जेबै ओन्ने से ओन्ने, घर एबै ने, कपड़ा लेबऽ पड़तै ने। बजै है केना के? हँ तऽ कथी केना के बचू, बैग साग सबटा हमर पैक कऽ के धऽ दियौ। हेतै राखि दे। आ कतौ जायब नहि। किया निकलियै अचानक ई कतऽ जाइ है गा? कहियो भनक जे पड़लै हमर कानमे कोनो छोरी मौगीके चक्करमे है तऽ पकड़ि के खिचाइरे देबै गा, देखै छी मात्रे। रुका ठहराओ रे रे, रुक ना रुक ना। कथी लए कहै छै रुकै लए? हमहूँ चलब ओनी में। हाँ ए तोहर हजारी ठीक भेला? हाँ नहीं रो, नहीं एलै मिस्त्री, की कहै छै, दिमाग खराब भऽ गेलो। तोहर दिमाग खराबे छौ, हमरो दिमाग खराब है। हमहूँ कैला? ढकना के खोजने फिरै छी लेकिन ढकना नहीं नजर आयल गे। रो ढकना के खोजे छै। एगो बात बुझलियै या? कथी? वाईफाई नहीं है? वाईफाई के जे हम कहलियै या कि एहन एहन ढंग के बात हो तऽ कनि बहिन के समझैयै। अरे बा सीधे फायर भऽ गेलै या। हौ तऽ ओकरा सबके खानदान कहिया बढ़िया रहलै से नीक बात समझ में एतै। हमरा हमरा कथी कहै छलै, तोरा सबके आब नाच नचेब कही न। ए तऽ से बात कहै छलह? हाँ हाँ रौ, आ कहै छली केना कहलियै तऽ? हाँ। कहै कथी हमरा बहिन अते बितला के बाद कहै हमरा बहिन पर पूर्ण विश्वास है हमरा। देख काका, ओकर खानदाने है, ओकरा बबे पालीसँ सब उ लाबि लै है तऽ ओकर बहिनके ओकरा लऽ कऽ चलि जाइ है, तऽ ओहि दुआरे कहै है कि विश्वास है। ये है विश्वासवला आओरके एहन घटना घटे घर में। हाँ तऽ हमरा बुझाइए हाँ। जब कहै छलै तोरा सबके नाच नचेबो हाँ तऽ कोनो बात तऽ नहि करऽके फिराकमे है। हाँ इएह बात के हमरो डाउट मारे है बौआ। ए ए आइ हो, तोहर धिया पुता तऽ कतऽ रहै छ, घरे कि बाहरे? हाँ, बाहर पढ़ै है। बेटियो सब छ से बाहरे पढ़ै छ? हाँ रे, लेकिन तो कैला एना बात पूछऽ लागले हमरा से रौ? हौ तोरा कहलियै ने एहिसँ पहिले कि ओकरा आरके घरमे बबे पालीसँ चलि रहल है, या तऽ कोनो मौगीके छोरीके लाबि लेलक या तऽ ओकरा घरके छोरी मौगी केकरो जरे चलि गेल, तऽ वएह बातके लऽ कऽ हमरा शंका हमर होइए। धिया पुता बाहर पढ़ऽ वाला एहि सबके चक्करमे रहतै राव। कोन ठीक सार, कोनो तरीकासँ जे मोहि लेलक तोरा बेटिए के। अरे चुप, जेहन सा बजै छ। नहि देख, हम काका जेहा सेहा नहि बजै छी, हम तोरा सतर्क करऽ चाहलियह कि तू जाइत अबैत रह, धिया पुताके चार्ज करैत रह कि केना रहैया नहि रहैया। और से ओ अलग बात है। हाँ। लेकिन एहि साँझ के हम तऽ थपैत देबै रो, हमरा घरमे कोनो घटना घटू तऽ। तऽ वएह बात है, ताहि दुआरे कहलियै ग तोरा धमकी देलक ग। ओ धमकी तऽ हम डराय वाला छी। हाँ तऽ डराइ धमकी से केकरो डराइ लए नहि पड़े है, लेकिन सतर्क तऽ रहऽ पड़े है ने। हाँ हाँ से भेलै एगो बात। हाँ तऽ ताहि दुआरे कहलियै सतर्क रही है। आ हम सतर्क छी। आ तू खाली रहै छह टेंटे डीजे सब बान्ह पर रहै छह, कमाही मने रहै छह। कते दिन भऽ गेल गेला, कते दिन भऽ गेल गेला बौआ आर से भेंट केला से कह तऽ। रो बहुते तैयो 6 महीना भऽ गेलै। 6 महीना कहूँ छोड़ि देतै बिना गार्जियने के, जाके पहिले बुझऽ पड़ै। आ ओहि लए गार्जियन के रूप में हमर बेटा है नि रौ। हौ, कहूँ बेटे के कोनो चक्कर में फंसा देतै तब जुआन जहान है, कोनो कांड में फंसा देतै। हँ रौ बौआ, ई बात तऽ ठीके कहै हँ छी। तऽ तही दुआरे कहै छियै कि जाइत अबैत रह, धिया पुता के समझाबैत बुझाबैत रह। हँ हँ, एकदम एकदम सही बात कहली तू बौआ। तऽ हम कहै छियै 6 महीना भऽ गेल हँ, सबने काल्हि जाके एक बेर भेटे कऽ लह। हँ हँ, से भऽ जेतै, भेंट कऽ लेबै ने। हँ, कहियो लिअ जेबै एन्हर। हँ रौ, कहलियै तऽ चल चलबे करै छी। कि नहि जा हमरा जरे तू? कैला? ओहने नहि जेबै। नहि नहि, चल ना, चल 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 ना। चल चल, जेबही? आँय? अड्डा पर? अड्डा तड्डा पर हम नहि जेबह। हम बुझै नहि छियै तू कैला अड्डा पर जाय लए मारि करैत रहै छह से। कैला? ओ बुढ़िया जे है के भट्ठी के साइड में जे घर है के, हँ, ओहि बुढ़िया जरे चश्मे तर दने दुनू के तका तकी नहि होइत रहै छ। आ चुप साथ मारबो एक तब नहि रे। रे तो हमरा लबड़ा समझै छै you I पाइ के खानदान जी का? आँय? नहि, आब बूढ़ भेला, शरीर कमजोर भेला, मन के बस में नहीं राख सकैत हबत। ए चुप एहि दुआरे रे, कहलियै गा। तो जुआन छै तऽ तोहे मन के बस में राखै छी, लबड़ा नहि तऽ। अच्छा चल ना, चल ना। चल। लेकिन अड्डा पर नहीं जेबह से बात बुझि राख। जायके मन हो तऽ तोरा तऽ अपन तू जिय। हँ, हम अकेले जायब, चल। ललिता, ललिता। हाँ भैया। बाहर आता। दीदी केना चिलेला कौन कथ के छै? कहलिए हुआ हम कनी किछु दिन के लागी बाहर जा रहल छी, बुझलियै? कैला? छै काम। काम छुआ? आयो भैया, तो बाहर चल जेबो तो जमीन के बारे में के बात करते? हम सब किछु मिला देने छी, बुझली? खाली तू आ कहूँ मजभान चलि एतौ तो दुनू आदमी में से कोई एक आदमी जाके गणेश से भेट लिए, हम सारा बात कहि देने छियै, बुझली? आ उ जे कहतो से करिए। आयो भैया, हम यहीं रही कि घरे चल जाइए? तू अहू आ रही है, भाभी असगरे घर पर रहतो, ओतो जाके देखिए आबिए, आबै जाइत रहिए, बुझली कि ना? भैया, ये सुन कोन काम से जाइ छो? छै काम, हम कहबो बाद में। आब झगड़ा नहीं न करे है? नहीं नहीं करे है। आ तू ठीक से छी ना? हाँ, ठीके छी से। ठीक छै, ओहने रह। भैया कहिया आइब? हम 2-4 दिन में चलि एबो। आज तऽ मात्र कहूँ हम आबि गेलियै तऽ हमही बिना बटा कऽ लेबै, आ कहूँ नहि एतै तऽ हम गणेश के सारा जिम्मा देने छियै, ओकर से भेट के उ जे कहतौ से कऽ लिहे, बुझलियै कि? होतै। अच्छा होतै, ले ध्यान रखिए। होतै। आइ गे भैया, तऽ बाहर चलि जेतू तऽ कतऽ भौजी लए रहबी खेमा लए रहबी? से भौजी फोन करतो नहीं, चल ना अखनी। चल। गणेश सारा। हाँ काका। कहलियो कतऽ चल लगा? ए, चल गई ने। अब कथी कहिए, अब भेट गेल एकटा बातो छल तोरा सब करऽ के। हमरा से बात तऽ कह ना। कहल खेत ही उखड़ल, बुझल है? खेत है उखड़ल? लेब? हाँ। नहीं रो, नहीं लेबो, हमरा लग पैसा तैसा कतऽ से हेतै से हम लेबै? है कैला झूठ बजै छ बुढ़ारी में? एहि बेर के सब सटा तऽ तोरे पकड़े लगा आ कहै छ पाइ नहीं है। रे देखबे करै छी, कनि रिपेयरिंग करबऽ पड़लै हँ, सब चीज सारा सामान रिपेयरिंग करबऽ पड़लै हँ। हौ, कैला झूठ बजै छ तू? रिपेयरिंग करबऽ पड़लै ग, करबऽ पड़े कुछ नहीं, आ कहै छ रिपेयरिंग करबऽ पड़ेगा। ओना- एक दूटा सामान बदलि दै छ तऽ वएह में रुपया तोर सौंठ भऽ जाइए। आ सठि जाय। ओना है केकर खेत रुआ? खेत केकरो है, तोरा खेत से मतलब ह ने? जखनी लेबह तखनी कहि देबह ने। दू आ पहिले कहि देबही तऽ कथी भऽ जेतै? कह ने केकर खेत है, आ तब बुझबै, कनि सोच विचार करबै। कहूँ मन भइए गेल लैए लेलियै। नहीं तऽ कहले लऽ लेता ने तऽ बढ़िया रहते। तोरे टोलबैया के है। हमरे टोलबैया? अब तोरा अपने टोलबैया के है। केकर केकर वाला कह ने। मतलब तोरा लिए के विचार नहीं है? रे टोलबैया के होते तऽ लऽ लेबै ने रौ, पहिले कह ने केकर है। ए मतलब बिना जाने बिना नहीं तू कहबह? तऽ केना बिना जाने बिना? कह ने, बुझबै नहि कोन आड़िमे है कि रोडमे है, केना है, ककर खेत है, कहि देबही तऽ हम एके बेरमे बुझि लेबै तऽ हम लऽ लेबै ने। है रोडो वाला है। हाँ। आ चौड़ियो में है, तोरा जे मन होता से लिह। लगभग 9-10 कट्ठा हेतै बुझाइ। हमरा अनुमान बिकाय वाला 9-10 कट्ठा रे। हम बेसी नहि बुझऽ चाहै छी, ककर हिस्सा बात कह, बड तो घुमा लेला बात के। कथी कहिया? हाँ। उ भुल्ला नहीं है? ए डिमका के भाई भुल्ला? हाँ हाँ, भुल्ले के कनिया। ए उ कहे खेत बेचब। ए से बात है? हाँ, तो वाईफाई है ने? हाँ। हमारे लिए आयल रहे। हाँ। तो कहीं बिकवा दही खेत। ए वाईफाई बेचबाबे खेत? मतलब बेचबाबे के चाहे, ओकर गार्जियन तो अखनुका घर के वएह है ने? हाँ, हाँ। बोला तो है ने? हाँ, यह भेल गार्जियन। मोगी में रहे, जते जाने जाए जते दोसर जगह केका घर पूछि ले। ए अच्छा नहीं कोनो बात, ठीके बुआ, ले न बुआ, हमरा भूते तो नहिए होतो लेल, हम गहिकी भली खोजै छियै। बड़ी खत्म आदमी छ, नाम गाम सब पूछ ले लागा, आब कहै छै नहीं लेबै। रो हम नहीं लेबै तो हम कतौ जोगाड़ लगा दै छियौ नि रौ। तऽ से होतै। हाँ हेतै। अगर लिअ वाला होतै ने तऽ तू हमरा कहिहे। हाँ हम तोरा डायरेक्ट कहबौ। आना कतौ जाइ छियै? ओना आब कतऽ जेबै, एगोरा कहने छलै से हम लेब खेत, तऽ ओकरे लग जाइ छियै। रे बौआ, दोसर तेसर जगह बात नहीं करना, हम अपने लोग के ककरो दिया दै छियै। अपने लोग के दिया देबह तऽ बढ़िए रहतै। हाँ। बुझलह? तऽ रेट सुनि ला, हाँ, कम से कह ना। कम कट्ठा के 3.5 लाख रुपया है। ए, 3.5 लाख? हाँ, 3.5 लाख रखना। अच्छा हम एक बेर चर्चा लाड़ै छी, बुझली कि ने, तऽ हम देखै छियै, तोँ जो, हम कनी एगो कामो हमरा याद चलि आयल गऽ, तऽ हम कनी आबै छियौ। होतै तऽ जल्दिए कहिहे, टाइम बेसी नहि लिहे। हेतै हेतै, हम जल्दिए कहबै। होतै ल। आगे बुटकी तू आ हमरा से झगड़ा नहीं करबी ने? नहीं नहीं करबो। थाओ तोहर दीदी ना हमरा दीदी से बड़ जरित रही। तोरो दीदी हमरा दीदी से जरित रही ना? गे तोरा दीदी के हमरा दीदी के कैला टाइम झगड़े होइत रही है। गे बुटकी कैला जरी से हमरा की था, तू ही गाँव में रहे छे, तोरा था होतो। से तो हमरो नहीं था, तोहर दीदी ऐठ के बजे तो हमरो दीदी झड़े के बाजि दे। होती कोने बात ना, हमर दीदी केकरो से नहीं झगड़ा करी। तो ओकरा दुनू गोरा के झगड़ा कर दे ना, अपना और नहीं कहीं झगड़ा करे। हाँ नहीं करा। तू ओतऽ ही रहे ला। अरे बाप रे बाप, कोनो मासुर जुगले गए मर्दन मिया, पहले हमर बहिन से सिलिया के बजै छै। देखी फेरो केना तोहर दीदी बजै। के दीदी केला झगड़ा करै छी? हम ओकरा झगड़ा नहीं करै छियै, झगड़ा उ अपने करै है, जेहन ओकर बहिन है ने तैसे बेसी उ भेल जाइ है। हम तोरा झगड़ा करै छियौ, आइ अबै छै तऽ कथी हम तोरा डट के बजै छियौ। बहिन जे जे सिखबै छै से से हमरा कहै छै, झगड़ा करै छै। तऽ तूहो तऽ झगड़ा करैत रहै छी। हम झगड़ा करै छियौ? गे उठ तऽ, उठ एकरा लग नहि बैठ, बुझले कि नहि? ई ई ओहो तहिने छै, इहो तहिने छै, तोरा बिगाड़ के धऽ देतौ। नहीं बिगाड़तै, दोस्त बनि गेलै आब। गे कथी कहै छौ नहि सुनाइ होइते, उठिया तऽ। हे कल ओकर हाथ पकड़ै छौ, जो मन हाथ जो। हे हम कैला जाउ, नहीं बैठा दे क्यों तोरा बहिन के नहीं तऽ ल जो, आ हमरा लगनो तऽ झड़ै के नहि बाज, हमरा धकल ले। कैल हमर बहिन से सिलिया के बजै छी, कैल तू जाइ छोकरा ल? आँय एक नंबर के गुंडिनिया खानदान के है, अपने सनक बना देतौ। तू हे छै गुंडिनिया खानदान के। देबौ यके ठुनका ने अखनी पूरा नहीं झगड़ा करना छै ना। हाँ तो कहि देलियौ, एकरा से सलाह करे के कोनो जरूरत नहीं, बुझले? तऽ हम कहाँ सलाह करै छियौ? तऽ कैले आयल छलै, कैले आयल छलै, आयल छलै कैले? तऽ मारै छी सलाह कैला? नहि करै छै, सलाह नहि। हम नहि बुझै छियै के नहि, कतौ से पॉइजन न भरना होतो कान में, ओकर बहिन के बिगाड़ दै कहि के। हम नहि बुझै छी तोहर बात, आ देख लेलियौ जहिया ने तऽ चीर देबौ। चिरही ना कनी, चिर के देखी तऽ। गे जो, हम कहलियौ तोरा चिरबौ, तू तऽ चाहबे कर छै, कखनी घर में आगि लागो आ कखनी घर में झगड़ा हो, मजा लैत रहै छै ने सब खानदान। चल ना, नहीं झगड़ा कर। चल मजा लेत होबे तू। के केना एते फटाक दबर मारि देलक, बेकारे ओकरा बहिन के हम सिलिया के चलि एलियै पूछऽ लागिन। जाइ छी दीदी के कहला। भने सुपारी लाल बुढ़वा चलि गेलै। रे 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 ए, कतनो कहै छै तू हमरा लग से दूर भऽ जा, तैयो तू हमरे लग अबैत रहै छै। एगो जरूरी बात करऽ के, दूर भऽ जा, दूर भऽ जा। भऽ गेल बुढ़िया से नैन मटका केल। देखबी तो देखबी, ए लबड़ा देखबी, कहै छौ हमरा जरूरी बात करे के, अभी माथा हमरा नहीं सनका तो। जरूरी बात करे हाँ, के? बहुत जरूरी बात कोन है। जरूरी बात है कह ना। रे तोरे घर के बात हो, तोरे बात हो, ते दुआरे हम कहै छियौ। हमरा घर के बात? हाँ। आप कथी भेलै? आप कुछो देखलक चिकन मुहिया के? रे सा चिकन मुहा, चिकन मुहिया तऽ लॉटरीए गायब कर रहल हो। लॉटरी गायब कर रहल है? हाँ। हो साफ साफ बाजा ना कथी। रे सा जते खेतो सब उखाड़ देने हो चिकन मुहिया। खेत? भुल्ला वाला फाँट? हाँ हाँ हाँ, भुल्ला वाला फाँट बेचे के फिराक में है। हाँ हो सही बात तू कहै छ? रे सही बात कहै छौ, हम तोरा इहो बात ला मजाक के करबौ। आँय? आ हम तोरा के कहलक ई बात? गणेश, गणेश गई की ताके दलाल भी रहे गणेश एमे। ओकरा के कहने गणेश के? गणेश के वाईफाई कहने आ तोहर चिकन मुहिया होसे। आर कौन है ई सोन सन खेत 3.5 लाख के बेचे है। हमरा जानकारियो ने।